नूतन कर्ण सम्पूर्ण मिथिलावासीके गोर लागै छी। आ आइ छठम दिनके कथा, छठम दिनके कथा लऽ कऽ हम अहाँ सब लोग उपस्थित भेलहुँ। छठम दिनके कथामे लिलीके जन्म, लिलीके जन्म आओर कार्तिक गणपतिके जन्म, ई तीनूके जन्मके कथा अछि छठम दिनमे। तऽ अहाँ सब गोटासँ आग्रह, अहाँ सब सुनू, जँ नीक लागे तऽ अपन अपन आशीर्वादके रूपमे लाइक शेयर कमेंट जहिना करै छी तहिना करब। तऽ चलू सुनबै छी छठम दिनक कथा। जखन संध्याके विवाह भऽ कऽ आओर भोला बाबा जे आब मतलब ओतऽसँ विदा हेथिन, एम्हर गौरी रहै छथिन भोला बाबाके सौँसे तकैत कैलाशपर। सबसँ पूछै छथिन कि ये हमर भोला बाबाके देखलियै ये, ये हमर भोला बाबाके देखलियै ये। सब कहै छै कि नहि हम नहि देखलहुँ अहाँ भोला बाबाके। कोइ कहै छै हम नहि देखलहुँ। ओहिमे सँ कोइ की कहि दै छै, देख सुनलियै भोला बाबा बियाह करऽ लए गेलखिन हँ फेरोसँ। गौरी कहलखिन के कहलक? तऽ सुनबे केलहुँ हँ जे भोला बाबा विवाह करऽ लए गेलै। तऽ आब तऽ गौरी झमाए लगलखिन, बहुत दुःख भऽ गेलै। गौरी आबि गेलखिन अङ्गनामे आर आबि कऽ मोने मोने सोचऽ लगलखिन जे आखिर हमरामे की कमी छै जे भोलेनाथ गेलथि हँ फेरसँ दोसर बियाह करऽके लेल। आ सोचैत रहथिन, अपना शरीरसँ मैलके एना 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 हाथसँ छोड़बैत रहथिन। मैल जे छूटै छै तऽ झिल्ली माटी जकाँ आगाँमे नीचाँमे गिर गिर जाइ छै। एम्हर भोला बाबा संध्याके बिदागरी जखन भऽ गेलनि, मैना सबटा मतलब हार दोर महफाके हार सब चीज कऽ धऽ कऽ खूब सब शख मनोरथ संध्या विवाहमे पूरा केलथि आओर विदा कऽ देने रहथिन। विदा केलथि, नगरके बाहर एलखिन, हुरी बसात फेर उठेलखिन। महादेवक मायासँ सब जहाँ तहाँ चलि गेलै, संध्या रहि गेलखिन, महादेव रहि गेलथि। संध्याके लऽ कऽ जखन कैलाशपर एलथि तऽ कहलथि संध्याके जे अहाँ एम्हरे रहू, हम जाइ छी, देखियनि जे गौरीके केहन अथी छनि, तखन हम अहाँके बजायब। कहलखिन संध्या ठीक छै। महादेव गेलथि अङ्गनामे, देखलथि गौरी मोने मोने सोचि रहल छथि। अपना शरीरसँ जे मैल गिरै छनि से नीचाँमे झिल्ली माटी जकाँ भेल जाइ छै। गौरीके ई दशा देख कऽ भोला बाबा सोचलथि जे केना कऽ हिनका कहियनि जे हम बियाह कऽ कऽ आयल छी, हिनकर क्रोधके के शान्त करत। भोला बाबाके किछु नहि फुरेल, ओ झिल्ली माटी जे मैलके छोड़ेने रहथिन ओहिपर की केलखिन से प्राण प्रतिष्ठा दऽ देलखिन। ओ लहलह लहलह नाक करऽ लगलै। महादेव लगमे जाकऽ हँसि कऽ कहै छथिन, ये गौरी की भेल, किया एना मुँह कान उदास केने बैसल छी? बेटी जन्म लेलक, कनि नजर फेर कऽ तऽ देखियौ। गौरी ताकऽ लगै छथिन, देखै छथिन मायके देहपर लट मतलब ससरै छनि लहलह करैत। गौरी देख कऽ बहुत खुश होइ छथिन, लेकिन मोनमे तऽ क्रोध रहै छै। आदमीके जे मोनमे क्रोध रहै छै ने तऽ कहुना ने कहुना तऽ निकलै छै भड़ास। गौरी कहलखिन कि अहाँ कतऽ गेल छलहुँ हँ जे हम सुनलहुँ हँ जे अहाँ बियाह करऽ लए गेल छलहुँ हँ? कहलखिन कि आब भोला बाबा असमंजसमे की कहू से। गौरी कहलखिन हम अहाँसँ एकटा बात पूछै छी कि हम देखऽमे नहि सुन्दर छी? हम काज राज नहि करै छी, काजक कोढ़नी छी, बाँझ बाँझिन छी या कारी झोरी छी? हम की छी, की कमी अछि हमरामे जे अहाँ हमरा एना मतलब छोड़ि कऽ आ अहाँ चलि गेलहुँ हँ दोसर बियाह करऽके लेल? कहलखिन हम अहाँके तऽ छोड़ने नहिए छी। रहलै सवाल दोसर बियाहके, तऽ ई बात सच छै जे हम दोसर बियाह केलहुँ, लेकिन हमरा कर्ममे लिखल छलए तऽ हमरा करऽ पड़ल। नहि अहाँ काजक चोरनी छी, कोढ़नी छी, नहि रूपसँ सुन्दर रूप छी, अहाँ सनके सुन्दर तऽ जगमे कतहु खोजबै तऽ नहि भेटतै, नहि बाँझ बाँझिन छी, नहि कोनो अपगुण अछि अहाँमे, लेकिन ये गौरी हमरा लिखल छलए तैँ हमरा ई विवाह भेल। कहलखिन के छै, की नाम छै जकरासँ अहाँ बियाह कऽ कऽ एलहुँ हँ? कहलखिन संध्या नाम छै हुनकर। गौरीके मुँहसँ श्राप निकलि गेलनि, मरतौ गे संध्या तोरो जेठबा या कोखिया से होइए बिहुन। संध्या दूरे खड़ा कहै छथिन कि हमरा श्राप नहि दिअ। महादेव कहै छथिन हे गौरी केकरा श्राप दै छी, अहीँके बहिन अछि, छोट बहिन अछि, हुनकेसँ हम विवाह केलहुँ। संध्या कहै छथिन हम अहाँ घरमे चेरिया बनि कऽ रहब, अहाँके हम सेवा करब, चाकर करब, अहाँके बाल बच्चाके देखरेख करब, लेकिन हमरा श्राप नहि दिअ। फेर कते समझेला पर गौरी जाइ छथिन, परी छरिच कऽ संध्याके घर लबै छथिन। आब लिली हुनका बेटी जन्म लेने रहै छनि गौरीके, तऽ महादेवके कहै छथिन कि जे हमरा बेटीके खेलाबै लए एकटा हमरा नौकर आनि दिअ, हमरा बेटीके के खेलायत? कहलखिन कोनो बात नहि, अहाँके काल्हिए हम जाइ छी, नौकर आनि देब। एहि तरहे हुनकर बात मानि कऽ महादेव से निकलै छथि गौरीके बेटी लेल काम, मने नौकर काज ताकऽके लेल जे बेटीके के खेला देतै। जब निकलै छथिन जाइत जाइत रास्तामे बैरसी भेटा जाइ छथिन। बैरसी महादेवके देख कऽ प्रणाम करै छथिन, कहै छथिन कतऽ जाइ छी भोलेनाथ? कहलखिन जाइ छियनि, गौरीके आदेश भेटलनि हँ, हुनका बेटी भेलनि हँ, तऽ हुनकर खेलवला एकटा नौकर ताकऽ जाइ छी। बैरसियो निकलल रहै छै तऽ अपन कामे काजके अथीसँ कहलखिन हमहूँ निकलल छी जे हमरा कोइ कामपर राखि लेत, आ अहूँ नौकरे खोजि रहल छी, तऽ किएक नहि अहाँ हमरे बजाके हमरे लऽ चली जे हम अहाँके बच्चाके खेला देबनि, गौरी बच्चाके खेला देबनि, जे कहथिन से कऽ देबनि। कहलखिन ठीक छै चलू, जब अहाँके इएह इच्छा अछि तऽ चलू। महादेव लऽ कऽ एलखिन आँगनमे, कहलखिन ई बैरसी छथिन आ अहाँके बच्चाके इएह खेलेथिन। कहलखिन ठीक छै। लिलीके लालन पालन करऽमे बैरसी अपन नीकसँ रहऽ लगलखिन। जब कनिक नमहर भेलखिन लिली तऽ एक दिन गौरी की कहलखिन जे बैरसीके से हिनका ने लऽ जइयौन, धर्मके कुण्डमे नहा देबनि, धर्मके कुण्डमे नहा देबनि आ सुहागके कुण्डमे अङ्गूठा बोरि देबनि। बैरसीके कहलखिन जे लिलीके लऽ जइयौन, धर्मक कुण्डमे नहा देबनि आ सुहागक कुण्डमे अङ्गूठा बोरि देबनि। बैरसी कहलखिन ठीक छै। बैरसी लिलीके लेलथि, विदा भेलथि। जखन ओतऽ पहुँचलै तऽ हुनका बिसरा गेलनि जे कोनमे औँठा बोरऽके छै आ कोनमे नहायके छै। ओ की केलखिन, सोहागक कुण्डमे लिलीके नहा देलखिन। सोहागक कुण्डमे लिलीके नहा देलखिन आ धर्मक कुण्डमे हुनकर औँठा बोरि देलखिन। तैँ लिलीके धर्मके लेश नहि रहनि। सोहागसँ तऽ बड्ड भरल रहथिन, लिलीके बड्ड सोहाग रहनि, लेकिन धर्मके लेश नहि रहनि। तऽ एहि तरहे बैरसी लिलीके लऽ कऽ चलि एलखिन। आ जखन कि जे कनिक आर समर्थ होइ छथिन लिली, तऽ लिलीके विवाह दानके बात होबऽ लगै छै। लिलीके बियाह दानके जे बात होइ छै तऽ बैरसी कहै छथिन कि जे लिली आ बैरसीमे किछु अपन प्रेम होबऽ लगै छै, लेकिन कहतै के? तऽ लिलिए कहलखिन मातासँ, गौरीसँ, जे हमर वर जब अहाँ सब खोजिते छी तऽ हम बैरसीसँ बियाह करऽ चाहै छी, हमरा हिनकेसँ बियाह कऽ दिअ। गौरी महादेवके कहलखिन जखन ई दुनू प्रेम कऽ रहल छथिन तऽ किएक नहि हिनके दुनूके विवाह भऽ जाय, कऽ दियौ। एहि रूपे लिलीके बियाह बैरसीसँ भऽ जाइ छै। बियाह दान सम्पन्न कऽ कऽ लिलीके विदा करै छथिन गौरी महादेव। बैरसी की करै छथिन, लिलीके अपना पागमे धऽ लै छथिन, तऽ साँप रहै छथिन, पागमे धऽ लै छथिन आ लऽ कऽ विदा भऽ जाइ छथिन। आब एकर आगाँ जहिया बैरसी चेनाइके कथा हैत तखन जाकऽ अहाँ सबके एकर आगाँ भागके कथा सुनब जे बैरसी आओर चेनाइके मे लिलीके की अथी छै से भऽ गेलनि। एहि रूपे से लिलीके कथा, जन्म आओर हुनकर विवाह खतम केलहुँ हँ। तऽ छठम दिनक कथामे इएह छलए। ओकरा बाद एकटा कार्तिक आओर गणेश जीके जन्मके छनि, तऽ हम कार्तिक गणेशके जन्मके कथा सेहो एहीमे हम कहि दै छी, तऽ अहाँसब सुनू। अहाँ सब गोटाके कहऽ चाहब जँ कथा नीक लागै तऽ अहाँसब जरूर नीकसँ लाइक कमेंट करब। तऽ सुनू आब दोसर कथा कार्तिकके जन्मके। अहाँ सबके अगला कथामे कहने छी जे तारकासुर नामक जे राक्षस रहै से बहुत आतंक फैलेने रहै। आ गौरी महादेवके जे जखन विवाह दान खतम भेलनि तऽ महादेव आ गौरी एक दिन अपन शयन कक्षमे दुनू अपनामे खूब लीन रहथिन, प्रेममे लीन रहथिन। गौरी आओर महादेव एतेक लीन रहथिन जे महादेवके दुनियामे की भऽ रहल छै तकर कोनो चिन्ता नहि रहै, कोनो चिन्ता नहि रहै। एम्हर तारकासुर राक्षस एतेक आतंक फैलेने रहै जे एतेक आतंक फैलेने रहै से एकर कोनो सीमा नहि रहै। एहि रूपे जखन अहाँके तारकासुरके आतंकसँ नहि रहल गेलनि तब सब देवता सब विचार केलखिन महादेवके केना कऽ हुनकर शयन कक्षसँ निकालल जाय। तब भगवान की केलखिन, विष्णु भगवान एकटा ब्राह्मणके रूप धारण कऽ कऽ हुनका दुआरि पर भिक्षा मांगऽके लेल गेलखिन। भिक्षांग दे भिक्षांग दे केलखिन। महादेवके ध्यान खुजलै जे हमरा द्वारिपर कोनो ब्राह्मण आयल छथि। ओ जे धरफड़ा कऽ निकललखिन महादेव, जे एके बेर धरफड़ा कऽ निकलखिन जे के ब्राह्मण छथिन आयल द्वारिपर, हुनकर एक बून्द वीर जे रहनि से धरतीपर गिर गेलनि। महादेवके एक बून्द वीर जे रहनि धरतीपर गिर गेलनि। धरतीपर जे गिरलै तऽ धरती माता कहलखिन जे बाप रे, महादेवक वीरके मतलब सहन करऽके तऽ हमरा पास शक्ति नहि अइ जे हम सहन कऽ सकै छी। ओ की केलखिन, चटसँ लऽ कऽ गङ्गाजीमे फेक देलखिन महा पृथ्वी। गङ्गाजी कहलखिन जे ई महादेवक वीरके तऽ हमरो सम्हारमे नहि अछि, हमहूँ नहि सहन कऽ सकै छी हिनकर तेजके। ओ की केलखिन, लऽ कऽ फेक देलखिन। कतराके एकटा झाड़ रहै, झाड़ रहै कतराके, ओहिपर फेक देलखिन। कतराके जे झाड़पर फेकलखिन कि बालकके रूप धऽ लेलखिन। बालकके रूप धऽ लेलखिन, कानऽ लगलखिन बच्चा। स्वर्गसँ सातो कीर्तिका सब जे रहथिन से अहाँके अहिना पृथ्वीपर भ्रमण करऽ लए गेल रहथि। हुनका कानमे बच्चाके आवाज सुनाइ देलकनि। सातो कीर्तिकाके लगमे जाइ छथिन तऽ बच्चाके देखै छथिन। जखने बच्चापर नजरि जाइ छनि सातोके, सातोके स्तनमे सँ दूध अनायास बहऽ लगै छनि। कोरा उठा लै छथिन आ माताके स्नेह जानि कऽ कीर्तिका सातो ओहि बच्चाके लऽ जा कऽ आ हुनकर लालन पालन करऽ लगै छथिन। कीर्तिका रखने रहै छथिन सातो, तैँ हुनकर नाम कार्तिक रहै छनि। कीर्तिका जगहमे पोसने पालने छथिन तैँ हुनकर नाम कार्तिक रहै छनि। एहि तरहे लऽ जाइ छनि कार्तिकके अपन पोसऽ पालऽके लेल। आब एम्हर कार्तिकके जन्म भऽ गेल। एहिमे छोट सनके हम गणेश जीके जन्मके सेहो कहि दै छी। तब जाकऽ एक दिन फेर अहाँके अहिना गौरी नहाय लए गेलखिन। नहाय लए गेलखिन तऽ फेर ओ अपन मैल छोड़बैत रहथिन, नहाइत रहथिन, मैल छोड़बैत रहथिन, छोड़बैत छोड़बैत बहुते मैल भऽ गेलै। तऽ की केलखिन, हाथसँ ओ ओहि मैलके से एकटा आदमीके आकार बना देलखिन। तऽ ओ आदमीके आकार बनेलखिन तऽ बड्ड सुन्दर लगलनि गौरीके। गौरी की केलखिन तऽ ओहिमे प्राण प्रतिष्ठा दऽ देलखिन। प्राण प्रतिष्ठा दैते मातर बालक भऽ गेलै। गौरीके कहल गौरीजी कहलखिन जे हे पुत्र, हम अहाँके माता छी। कहलखिन जे हमरा के जन्म देलहुँ? कहलखिन हम अहाँके जन्म देलहुँ, हम अहाँके माता छी आर हमर पुत्र छी, अहाँ हमरा लेल काम करू। कहलखिन कहू माता, की आज्ञा अछि हमरा? कहलखिन हम स्नान कक्षमे जाइ छी, हम स्नान कक्षमे जाइ छी तऽ अहाँ गेटपर द्वारपाल बनि कऽ ठाढ़ रहू आ कोइ आबनि तऽ हुनका भीतर नहि आबऽ देब, चाहे कोइ आबि जाय हुनका भीतर नहि अहाँ आबऽ देब। कहलखिन ठीक छै माता, अहाँ जाउ। ओहिठनी ठाढ़, तखन तऽ हुनकर नाम ताम किछु नहि देल गेल रहनि। किछु देर नहाइत रहै छथिन, द्वारपर ठाढ़ रहै छथिन, अहाँके नन्दी आबै छथिन, भीतर जाय लगै छथिन, हुनका रोकि दै छथिन। कहलखिन हमरा किया अहाँ रोकलहुँ, अहाँ के छी? कहलखिन हम गौरीके पुत्र छी, माता स्नान कऽ रहल छथिन, अहाँके हम भीतर नहि जाय देब। कहलखिन माता स्नान करै छथिन आ गौरीके पुत्र, हमहूँ तऽ गौरीके, हम तऽ नहि देखलियनि कोनो पुत्र भेलनि हँ, हम तऽ नन्दी छी, बसहा छी, महादेवके सवारी, माता हमरा चिन्है छथि, हमरा जाय दिअ भीतर। कहलखिन किछु भऽ जाय। माता कहलखिन किनको नहि आबऽ देब तऽ हम तऽ अहाँके नहि जाय देब। नन्दी ओतऽसँ चलि अबै छथिन। ओकरा बादमे जाकऽ सब आबै छै, कहऽके मतलब सब जतेक गण सब रहै छै से आबै छै, नहि आबऽ दै जाय दै छथिन। महादेव आबै छथिन सेहो। महादेव कहै जाय लगै छथिन, कहै छथिन कि से भीतरमे माता स्नान करै छथिन, अहाँ छी के? कहलखिन हम तऽ गौरीके पुत्र छी आ माता हमरा कहलखिन हँ जे किनको आबऽ नहि देबऽके लेल, तऽ हम तऽ नहि जाय देब। कहलखिन हम गौरीके पति छी तऽ हमरा तऽ अहाँ जाय दिअ। कहलखिन नहि। महादेव एक बेर घुरि कऽ चलि अबै छथिन। ओहिठनी भगवान ब्रह्मा विष्णु महेश जतेक सब गण सब जतेक रहै छै सब ओतऽ जाइ छथिन जे के छथिन आ कियाके तऽ युद्ध करऽ लै छथिन सबसँ। लास्टमे भोला बाबा फेर जाइ छथिन, फेर कहै छथिन हमरा जाय दिअ, नहि जाय दै छथिन। भोला बाबाके बहुत क्रोध आबि जाइ छै, हमरे कैलाशपर हमरा मतलब पत्नीके घरमे हमरा नहि जाय दै अछि। ओ की करै छथिन, त्रिशूल चला कऽ क्रोधके वशमे आबि कऽ हुनकर गर्दन काटि दै छथिन। ओ खूब जोरसँ चिचियाइ छथिन माता माता कहि कऽ। गौरी नहाइत रहै छथिन, धड़फड़ा कऽ निकलै छथिन, देखै छथिन पुत्रके एक कात धड़ एक कात मूड़ी। हुनका बड्ड अथी क्रोध आबि जाइ छै, हमरा पुत्रके साथ आखिर अहाँ एतेक बड़का न्याय केना कऽ केलहुँ, हमर पुत्रके अहाँ केना मारि, हम किछु नहि जनै छी, हमरा पुत्रके जिया। महादेव कहलखिन जे हम हमरा विवश कऽ देलथि हँ, ई कहै छथिन अहाँके पुत्र छी, अहाँ हमरा भीतर नहि जाय देलथि। कहलखिन हँ ई हमर पुत्र छथि, हिनका हमही आदेश देने छलियनि जे हिनका भीतर किनको नहि आबऽ देबै, अहाँ हुनका मारलियनि केना, हमरा तऽ जिया कऽ दिअ, नहि तऽ हम ई पृथ्वीपर तऽ प्रलय आनि देब, हमर पुत्रके मारब तऽ। सब भगवान सब ओतऽ आबि गेलखिन। एते बड़का घटना घटलै कैलाशपर। भोला बाबा नन्दीके कहै छथिन कि जे नन्दी जाउ आइ रातिमे जिनकर जन्म भेल हेतै, जाहि बालकके जन्म भेल हेतै आ सोहरी घरमे जे रहै छै तऽ देखबनि जे पीठ भर कऽ कऽ जे जेना बच्चा आगाँमे लोक सुतै छै तऽ आगाँमे एहि तरफसँ एना कऽ बच्चाके लोक लगबै छै ने, आ जे पाछाँ तरफ घुमि गेल हेथिन आ बच्चा हेथिन हुनका पीठ भरे, ओहि बच्चाके गर्दन काटि कऽ अहाँ लऽ कऽ आउ। नन्दी ओतऽसँ विदा भेलखिन। नन्दी गेलथि ताकऽ लेल, देखलथि सब बच्चा जते बच्चा जन्म लेने छै सब बच्चाके माय अपना करेजामे बच्चाके एना कऽ सटा कऽ बैसल छै, अपना करेजामे सँ हटेने नहि छै बच्चा, केना ओकर गर्दन कटथिन, ओ तऽ शक्ति किनकोमे नहि छै। ताकैत ताकैत आ सूर्योदयसँ पहिले पहुँचऽके कैलाशपर छनि। देखलखिन जे एकटा हाथी जे छै से बच्चाके जन्म दऽ कऽ आ पलटि गेल छै, हुनका पीठी भरै छै। कहलखिन हमरा तऽ कोनो मनुष्य नहि भेटल, लेकिन एकरा तऽ देखै छियै पलटल, हम एकरे गर्दन काटि लै छी। नन्दी ओकरे गर्दन काटि कऽ आनि कऽ महादेवके दै छथिन। महादेव की करै छथिन, ओ मूड़ीपर जोड़ि दै छथिन आओर प्राण प्रतिष्ठा दै छथिन, ओ जी जाइ छथिन। तब महादेव हुनकर नाम गणेश जी राखै छथिन। गजसँ गजके मूड़ी हुनकर माथ छनि, ताहिसँ गणेश जीके हुनकर नामकरण होइ छनि। आओर गौरी कहने रहै छथिन हमर पुत्रके जियाउ आ सर्वप्रथम हमर पुत्रके पूजा हुए से घोषणा करू अहाँ। प्रथम पूज्य गणेशेके मानल जाइ छै। गौरीके इएह अथी रहै छनि। महादेव ओहिठाम कहै छथिन जे अगर कोनो पूजा करी अहाँ सब, पहिले गणेश जीके पूजा करू तऽ सफल हैत, जँ अहाँ सब गणेश जीके पूजा नहि करब तऽ सफल नहि हैत। एहि तरहे गणेश जीके पूजा पाठ होइ छनि। आब एम्हर तारकासुर जे रहै छै से अपन आतङ्क फैलेनहे रहै छै। आ तारका वध अहीमे कहि दै छी हम, एहि कथाके ज्यादा लम्बा नहि कऽ कऽ। तब जाकऽ आब करथिन कथी, तखन से महादेव लग जाइ छथिन इन्द्र आओर जतेक देवी देवता सब रहै छथिन जे हे भगवान आब समय आबि गेल छै जे तारकासुरके वध होइ, देवासुर संग्राम। से हुनकर वरदान इएह छनि, ब्रह्मासँ मङ्गने छथिन अहाँके पुत्रसँ हेतनि कहि कऽ, तऽ अहाँके तऽ पुत्र जेठ पुत्र कार्तिक छथि, तऽ हुनका अहाँ प्रधान सेनापति बनाउ। कहलखिन हमर जेठ पुत्र, हमरा तऽ एकेटा पुत्र अछि। तऽ भोला बाबाके तऽ लीला रहै छनि, तखन सब कथा कहै छथिन जे अहाँके जेना नबीर गिरल रहए धरतीपर, धरती गङ्गामे फेकलखिन, गङ्गा कतरा कतराके झाड़पर फेकलखिन, ओहिसँ सातो कृतिकाके लगमे अहाँके पुत्र पोसा रहल छथि, तैँ सुरक्षितो छलथि हँ। तारकासुरके जे मालूम भऽ जेतै जे शिवके पुत्र भऽ गेलै तऽ ओ बचपनमे मारऽके कोशिश करितथि। एहि रूपे कार्तिकके बजायल जाइ छनि आओर कार्तिकके जन्मके उद्देश्य सेहो कहल जाइ छै जे अहाँके जन्म एहि लऽ कऽ भेल छै जे हिनकर वध हेतै। सभ देवता सब मिल कऽ हुनका अपन शक्ति दै छथिन कार्तिकके, आओर देवासुर संग्राम छिड़ जाइ छै। ओहि युद्धमे कार्तिकके हाथसँ तारकासुरके वध होइ अछि आओर विजयके पताका लहराबैत कैलाश पर्वतपर चलि आबै छथिन। तऽ इएह छलाह लिलीके जन्म, विवाह, कार्तिकके जन्म आ गणेश जीके जन्म आओर तारकासुर वध। एकैटामे छठम दिनक कथामे हम अहाँ सब गोटाके कहलहुँ। ई कथा सुनब जँ नीक लागै तऽ अहाँ सब अपन आशीर्वादके रूपमे लाइक शेयर कमेंट जहिना कहै छी तहिना करब। धन्यवाद, गोर लागै छी।